अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्र के बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार के राज्यसभा के सदस्यक रूप में शपथ लेला पर शुभकामना देलनि। पीएम मोदी नीतीश कुमारक प्रशंसा करैत कहलनि जे ओ बिहारक विकास में अमिट योगदान देलनि अछि। हुनका एक बेर फेर संसद में देखब बहुत सुखद होयत। मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक पुनर्जागरण शिक्षण प्रशिक्षणक उद्देश्य विद्यार्थी सबके कौशल विकासक लेल वास्तविक रूप सँ प्रशिक्षित करब आ संगहि कैरियर रोजगार धरि पहुंच बनायब अछि। एहि लेल मधुबनी में जारी एकर कंप्यूटर वर्ग के शुक्र के संबंधित विशेषज्ञ कंप्यूटर वर्ग में विद्यार्थी सबके मार्गदर्शन कयलनि एवं विद्यार्थीगण खूब उत्साहित एवं प्रेरित भेलथि। अपने के जनतब दऽ दी जे संस्थान एहि लेल विशेष व्यवस्था के अंतर्गत विशेषज्ञ के मार्गदर्शन हेतु बजौने छल। कैरियर एक्सपर्ट आलोक चौधरी के कौशल विकास एवं कैरियर सँ संबंधित प्रेरक मार्गदर्शन एवं अनेक सरकारी गैर सरकारी अनबुझ योजना के खुलासा सँ विद्यार्थीगण प्रभावित भेलथि आ स्किल सिखै एवं कैरियर रोजगार के प्रति शुरुआती सँ प्रयासक लेल प्रेरित भेलथि। संस्थाक संस्थापक पंडित अजयनाथ झा शास्त्री के उपस्थिति में संस्थाक तरफ सँ हर संभव सहयोग करबाक आश्वासन देल गेल। एकर अनुमोदन करैत पंडित अजयनाथ झा शास्त्री कहलनि जे मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम अही सभक खातिर छैक। मिथिलावासी के बच्चा के यथासंभव शिक्षण प्रशिक्षण द्वारा योग्य मार्ग पर आनि मिथिला में रहि के अपन कौशल एवं शिक्षा के माध्यम सँ रोजगार पाबै, केवल पलायन रोकब नहि बल्कि पलायित मिथिलावासी के घर घुरायब फोरमक संकल्प छैक। तें ई फोरम हर तरह सँ अहाँ सभक सहायक बनत आ ताहि क्रम में ई एक्सपर्ट के बजा के विशेष मार्गदर्शन दियाओल जा रहल अछि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह शुक्र दिन पश्चिम बंगालक दौरा पर छलथि। एहि दौरान ओ विधानसभा चुनाव 2026 के लेल भारतीय जनता पार्टी के घोषणा पत्र जारी केलनि। अमित शाह एहि घोषणा पत्र के भरोसा के पत्र बतबैत कहलनि जे ई सोनार बांग्ला बनाबय केर रोड मैप अछि, जाहि मे विकास, रोजगार, महिला सशक्तिकरण आ राष्ट्रीय सुरक्षा पर खास जोर देल गेल अछि। टीआरई 4 विज्ञापन जारी करे केर मांग पर शिक्षक अभ्यर्थी आब भूख हड़ताल पर बैस गेल छथि। अभ्यर्थी सभक कहब अछि जे बिहार लोक सेवा आयोग अखन धरि टीआरई 4 परीक्षा के निश्चित तारीख घोषित नहि कयलक अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार राज्यसभा के सदस्य के रूप में शुक्र के शपथ लेलनि। एहि पर नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव अपन प्रतिक्रिया देलनि। तेजस्वी यादव कहलनि जे आगा के सीएम बनत आ के नहि बनत, मुदा जनता जकरा चाहैत अछि ओ मुख्यमंत्री बनिए नहि रहल अछि, तऽ फेर की मतलब रहि जाइत अछि। भारत आ कतर व्यापार, ऊर्जा आ सांस्कृतिक सहयोग जकाँ महत्वपूर्ण क्षेत्र में अपन रणनीतिक संबंध के और मजबूत करे के लेल प्रतिबद्धता दोहरौलक अछि। ई फैसला ओहि समय भेल जखन पेट्रोलियम आ प्राकृतिक गैस मंत्री हरदीप सिंह पुरी दोहा में अपन 2 दिनक आधिकारिक यात्रा के दौरान उच्च स्तरीय बैठक सब केलथि। एहि दौरान दुनू पक्ष द्विपक्षीय संबंध के सब पहलू पर समीक्षा कयलक। बैठक में उच्च स्तरीय संपर्क, व्यापार आ निवेशक अवसर, ऊर्जा सहयोग, सांस्कृतिक संबंध आ लोक सँ लोक के संपर्क जकाँ मुद्दा पर चर्चा भेल, जे भारत कतर साझेदारी के गहराई के दर्शाबैत अछि। घरेलू गैस सिलेंडर के लगातार कमी के बीच बिहार सरकार विवाहक लेल वाणिज्यिक गैस सिलेंडर के विशेष व्यवस्था करबाक फैसला केलक अछि। विवाह में वाणिज्यिक गैस सिलेंडर प्राप्त करबाक लेल संबंधित अनुमंडल अधिकारी कार्यालय में आवेदन करय पड़त। एकर बाद विभाग आवेदन के समीक्षा करत आ एलपीजी सिलेंडर उपलब्ध कराओत। बेनीपुर के स्थानीय विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी बेनीपुर अनुमंडल अस्पतालक औचक निरीक्षण कयलनि। निरीक्षण के दौरान ओ अस्पताल में उपलब्ध स्वास्थ्य सुविधा, सफाई, दवा सभक उपलब्धता आ मरीज सबके देल जा रहल सेवा सभक गहन जायजा लेलनि। निरीक्षण कार्यक्रम में किछु जगह पाओल गेल अव्यवस्था के लऽ के ओ नाराजगी जतौलनि आ संबंधित अधिकारी सबके शीघ्र सुधार करबाक निर्देश देलनि। नागरिक विकास परिषद बेनीपुर के तत्वावधान में पूर्व निर्धारित कार्यक्रम के तहत दिन के लगभग 12 बजे से सत्याग्रह शुरू भेल। कार्यक्रम के अध्यक्षता परिषद के अध्यक्ष डॉक्टर समीर कुमार झा कयलनि। सत्याग्रही सहित आमजन के संबोधित करैत परिषद के संरक्षक सह पूर्व जिला पार्षद राम कुमार झा उर्फ बबलू कहलनि जे संभावित जल संकट केर समाधानक लेल अनुमंडल प्रशासन उदासीन बनल पैसल अछि। ओ बतेलनि जे राज्य सरकार आ जिला प्रशासनक निर्देश पर पीएचईडी के टीम गठित कयल गेल अछि। एहि टीम के गाम गाम जा के पुरान चापाकल सभक मरम्मत आ आवश्यकता अनुसार नवका चापाकल लगेबाक काज केनाइ छैक, मुदा बेनीपुर अनुमंडल क्षेत्र में ओ दल निष्क्रिय अछि। सहरसा में श्री सनातन नारायण सेवा संस्थान के तत्वावधान में शुक्र दिन भव्य कलश यात्रा के संग श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ के उद्घाटन कयल गेल। यात्रा भोरे से शुरू भेल, जाहि में हजारों अविवाहित कन्या आ महिला शक्ति यज्ञ स्थल, सरकारी बालिका हाई स्कूल मैदान, नलकूप, पूरब बाजार, पंचमुखी मंदिर, विद्यापति नगर, शंकर चौक, राम जानकी ठाकुरबाड़ी मंदिर परिसर में विधिवत पूजा कयल गेल। बिहारक शिवहर सिविल कोर्ट में न्यायिक प्रक्रिया के आधुनिक बनेबाक दिशा में एकटा पैघ कदम उठाओल गेल अछि। बृहस्पति सँ एहिठाम ई फाइलिंग लागू भऽ गेल अछि, जाहि के तहत आब सब तरहक मामिला ऑनलाइन दर्ज कयल जायत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।